23 नंबर लेटर तर नाम कोण अछि हां W लास्ट साउंड टी कोण बाबा U लास्ट रे एकदम लास्ट W प्लस साउंड कोण आला U लास्ट रे कोण आसु ओ सो आमे जानिले W रो शेष रे U आसुची जो जागारे W पढ़ा जीवो ताहार लास्ट साउंड टी सर्वदा उ हबो ओ हबो नाही मन रहिला कोन हबो उ ना हो एबे मु गोटिए वर्ड लेखुची C O W लास्ट लेटर टी कोन अछि बाबा W लेटर ए लेटर नाम कोन W रो लास्ट रे केउ वावेल साउंड अछि ओ एबे मु या को कोन पढिबी का उ आपण कोन पढंती का ओ जदी ये काओ हुए ताहले ये डबलो होवा कथा कोन हेबा कथा डबलो किंतु यार नाम डबलो नुहे W अछि कोन अछि W तो लास्ट साउंड टी कोन ओ तो अबे हमें यहाँ को कोन पढ़िबा काऊ इंग्लिश रे काऊ माने ओडिया रे गाय काऊ नुहे काऊ मु आगटे वर्ड लेखुची N O W कोन पढ़िबी नाउ आपण कोन पढुतिले नाउ तो केटा ठीक नाउ मन रहिला आउ गुटे वर्ड सब बळे आपण व्यवहार करूछंती क्वेश्चन रे H O W लास्ट लेटर टी कोन अछि बाबा W तो कोन पढिबी हाउ क्लियर तमे क्वेश्चन पचारिबा हाउ आर यू है हाउ आर यू क्लियर है एबे हमें टिके आगु बुझिबा S L O W याको पढुछ कोन स्लो पढुछती लोक मन एटा स्लो बना स्लो एतर बुझिला स्लो G L O W वो कोन होबो ग्लो बना ग्लो होबो ग्लो मने रहिला समस्ते बुझिले F L O W कोन होबो कई असिलो फ्लाउ G R O W एटा बहुत व्यवहार होची या कोन पढुचंती ग्रो बना ग्रो होबो ग्रो एटी आकार दिया होबनी खाली ग्र एमे मु पढ दउची काउ नाउ हाउ फ्लाउ ग्लो फ्लाउ ग्रो मन रे एबे आछि आमे दुईटी जिनिस शिखिले दुईटी लेटर गोटी हेला W आ गोटी हेला Y W रो लास्ट रे वावेल साउंड O अछि Y रो लास्ट रे वावेल साउंड E अछि जेउ जागरे W साउंड होबो ता लास्ट साउंड टी सर्वदा कोन होबो O होबो नाही Y से ही पड़ी अछि 25 नंबर लेटर Y रो शेष रे E साउंड अछि जो जागरे Y देखा हो ता लास्ट साउंड टी कोन होबो E क्लियर हे गले मन रहिला नै हां एबे मु कहि F L Y कोन पढिबा फ्ला E T R Y F R Y कोन पढिबा फ्ला E S L O W कोन पढिबा ग्लाउ G L O W ग्लाउ C R O W क्राउड क्राउड में कोन पढिबा क्राउड शीघ्र कहबा देख नै क्राउड ठीक अछि मन रहिला समस्त को मन रहिला स्वामी अछि जे दुईटी लेटर रो करेक्ट साउंड जानिले बहुत
बहुत बहुत धन्यवाद. पृथ्वीराजला नमस्ते. नमस्ते.